जी। अच्छा, ई ऑक्सीजन के जखन समस्या आबऽ लगलै तखन तऽ जे पेशेंट जकर घर परिवार के लोक के जे समस्या रहै, ओ डॉक्टर के गारि पढ़ऽ लगलै, नर्सिंग होम वाला सबके करऽ लगलै। चूँकि आज हमसब पत्रकार के रूप में पाछू पाछू तऽ हमहूँ सब जाइ छलियै, जहिना अपने सब आगाँ आगाँ रहै छलियै, तऽ ओकरा सबके सुविधामे कतहु समस्या भऽ रहल छै तऽ हमसब करै छलियै। तऽ बहुत ठाम देखल गेलै जे विवाद भेलै, डॉक्टर संगे हाथ पात कऽ देलकै, नहियो केलकै तऽ गारि पढ़ि देलकै। तऽ ई सब समस्या सब कते फेस करलियै? ठीक छै, अपना नहि हमरा होइतै, सबके लेकिन आओर ओहिठाम कलीग सब, luckily साथी सब? हँ, हमरा सबके ओहिठाम लकीली जे छै से ओहि किसिमके अपनेके घटना दुर्घटना तऽ नहि भेलै, जाहिठाम दुर्व्यवहारे या कतहु भेलै। आ दू नम्बर बात जे हमरा एखनो याद यऽ जे राति राति भरि जागि कऽ हॉस्पिटल प्रशासन सेहो जे छै से ओहि समयमे जे छै से बिना कतहु देखने, बिना कतहु सोचने है ने जे ऑक्सीजन बहुत मुश्किलसँ अहाँके जे छै से कोनो आब ओ बहुत स्थिति खराब रहै ओहि समयमे। आब कतहु सुनियै जे एतऽसँ ऑक्सीजन बीरगंज जा रहल छै या एतऽसँ काठमाण्डू जा रहल छै। ओ सब विभिन्न प्रकारसँ सब संस्था सबके सहयोग लैत हमरा याद यऽ, ओहि समयमे वाणिज्य संघ जे छै से बादमे जे छै से एहिपर पहल अहाँके केलकै, पहल क्लॉथ केलकै। बैंक केलकै। जी। पहल, क्लॉथ बैंक सब जेहन संस्था सब रहै। तकर बाद अहाँके औषधि व्यवसायी संघ सब सेहो जे छै। तऽ ई ई आब सामान नहि भेटनाइ तऽ ओ व्यक्तिगत समस्या नहि भेलै, ओ तऽ समाजके समस्या भेलै जे सामाने नहि भेट रहल छै। ओहिके ओहि स्तर पर भेलै आ तकर बाद एक बेर जे छै से पहल भेलै तऽ ओकर समस्या कनि कम भऽ गेलै।